हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मैथिलीमे बहुत बहुत स्वागत अछि। चलू हम आलूके सब्जी बना कऽ देखबै छी जे बहुत ही टेस्टी बनै छै। एतऽ हम 4 गो मझोले आकारके आलू लेने छलियै, एकरा छील कऽ काटि लेलियै आओर बढ़िआँ जकाँ 3-4 पानिमे धोइ लेलियै। आओर बच्चा आ बड़ सबके बहुत ही पसन्द अबै छै आलूके सब्जी। चलू बना कऽ देखबै छी। एना हम गैस पर लोहिया चढ़ेलियै आओर 1 चम्मच सरसों तेल देलियै और 1 रफली प्याज और आधा शिमला मिर्च काटि लेलियै। अगर घरमे शिमला मिर्च नहि यऽ तऽ बिना शिमलो मिर्चके बनि सकै छै। और आधा चम्मच लेलियै धनिया गोटा और आधा चम्मच जीरा आ 2 गो लहसुन। या तऽ गर्मीके मौसम छै, ओहि दुआरे हम 2 गो लहसुन लेलियै। और गरम मसाला आ 2 गो कश्मीरी लाल मिर्च, एकर बीज निकालि देने छलियै। और एहि सबसँ कलर अबै छै एहि मिरचाइसँ, तीखा नहि होइ छै। ओहिके बाद एना हम 2 गो हरियरका मिरचाइ और आदीके टुकड़ा लेलियै। और हरियरका मिरचाइ अपना तीखा अनुसार कम या ज़्यादा लऽ सकै छी। एहिके बाद एहिमे हम 5 से 6 काजू देलियै। अगर बिना लहसुन प्याजके सब्जी बनायब तऽ 12 से 14 काजूके बना सकै छी दऽ कऽ। और 1 टमाटर रफली काटि लेलियै और एकरा हम मिला देबै बढ़िआँ जकाँ। एहिके बाद एहिमे हम कनि नमक, हल्दी पाउडर दऽ कऽ मिलेलियै। आब एहिमे हम मरीच दऽ देलियै, 8 से 10 मरीच। आ एहिके बाद हम 100 ग्राम तक पनीर, पनीर 100 ग्राम 150 ग्रामो तक लऽ सकै छी, अपना अनुसार कम या ज़्यादा लऽ कऽ बना सकै छी। जेना आलू हम 4 गो लेलियै तऽ अपना अनुसार ज़्यादा या कम जेना हैत बना सकै छी। और 3 से 4 मिनट तक भुजला बाद एकरा हम प्लेटमे निकालि कऽ एकरा ठंडा होइके लेल छोड़ि देलियै। लोहिया गरम छै तऽ एहिमे 1 चम्मच हम सरसों तेल दऽ देलियै और दालचीनीके टुकड़ा और जीरा और हींग कनि और 1 तेजपत्ता दऽ कऽ एकरा भुजि लेबै। ओहिके बाद आलू कटलहा दऽ देबै। और दोस्तों अपना अनुसार आलू लम्बा, छोट, चौकोर, नमहर जेहन हैत अपना अनुसार काटि सकै छी। आ एना ई सामग्री जे छै से ठंडा भऽ गेलै, एकरा हम मिक्सी जारमे डालि कऽ फाइन पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेबै। अगर दोस्तों घरमे अगर छोट मोट फंक्शन यऽ और सिंपल तरीकासँ आलूके सब्जी बना कऽ मन भरि गेल यऽ तऽ हमरा तरीकासँ एक बेर आलूके सब्जी जरूर बना कऽ देखियौ, बहुत ही टेस्टी बनै छै। और घरमे छोट मोट पार्टियोमे एहि तरहके आलूके सब्जी बना सकै छी। और देखियौ मसाला तैयार भऽ गेलै। एतऽ लगभग 4 मिनटके बाद हम एकरा ढक्कनके हटेलियै और गैसके फ्लेम अभी हम धीमिए रखने छियै। और आलूके हमरा ज़्यादा डीप फ्राई नहि करैके छै। एहिमे हल्दी पाउडर और कलर वाला लाल मिर्च पाउडर दऽ कऽ मिला देलियै, जे कश्मीरी लाल मिर्च पाउडर अबै छै और ओहिसँ और बढ़िआँ सब्जीमे कलर अबै छै। आ एकरा फेरो हम 3 से 4 मिनट तक मीडियमे आँच पर ढकि देलियै। ढकने से ई होइ छै आलू कनि सीझ जाइ छै, किएक तऽ कच्चा आलू छै। ओहिके बाद एहिमे हम नमक दऽ देबै। नमक पहिलैयो पड़ल छलै प्याजमे, टमाटर वाला मसाला जे तैयार केलियै ओही अनुसार एहिमे आलूमे नमक दऽ देलियै। आ बढ़िआँ जकाँ चला कऽ ओहिके बाद ई ग्रेवी दऽ देलियै जे पिसलियै अखन। आ देखियौ कते नीक ग्रेवी बनि कऽ तैयार भऽ गेलै। एहिसँ सब्जीमे कलर भी बढ़िआँ आबै छै और ग्रेवी बढ़िआँ मसालेदार बनि कऽ तैयार होइ छै। आ एकरा बढ़िआँ जकाँ भुजि लेबै। आ एहिमे जे मसाला वाला छै ओहिमे कनि और पानि दऽ कऽ, और एहिमे दोस्तों ज़्यादा पानि दैके जरूरत नहि पड़ै छै, किएक तऽ आलू तऽ भुजैत भुजैत सीझ गेलै। अगर पसन्द यऽ तऽ आलूके डीप फ्राइयो कऽ सकै छी। हम एतऽ सब्जीके लगभग 6 से 7 मिनट तक ढकि कऽ छोड़ि देलियै और देखियौ कते नीक सब्जी बनि कऽ तैयार भेलै। एकरा बीच बीचमे अगर इच्छा हैत तऽ देख लेब, जाहिसँ कि पेंदीमे जरै नहि। और कस्तूरी मेथी के हम क्रश कऽ कऽ हाथसँ मसैल कऽ दऽ देलियै, रखने छलियै पहिलैएसँ। आ फेरो ढकि कऽ हम 3 से 4 मिनट तक धीमी आँच पर छोड़ि देबै। अगर अपना पसन्द हैत तऽ आलूके डीप फ्राइयो कऽ सकै छी। एतऽ हम सब्जी बहुत ही कम तेलमे हम बना कऽ देखेलहुँ। आओर ई सब्जीके पूरी, पराठा, नान, चावल सभीके साथ खा सकै छी। आओर देखियौ, आलुओ सिझ गेलै बढ़िआँ जकाँ। आओर सबके बनबैके तरीका अलग होइ छै। एतऽ हम बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखेलहुँ। घरमे जब मोन हैत तब बना कऽ खा सकै छी। आओर देखियौ, आओर अपने आप तेल जकाँ छूटऽ लगलै। बस, तैयार भऽ गेलै सब्जी। आब एहिमे हम कनि घी दऽ देबै, लगभग आधा चम्मच तक घी दऽ देबै। घी देनेसँ आओर टेस्ट बढ़ि जाइ छै। आओर हरी धनिया पत्ती काटि कऽ दऽ देबै। आओर एकरा हम ढाँकि कऽ 10 मिनटके बाद हम नीचे उतारि लेबै। आओर देखियौ दोस्तो, कते नीक सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। अगर नहि बनेने छी दोस्तो, तऽ एक बार जरूर बनाउ। सबके अपन अपन पसन्द तरीका बनबैके होइ छै। आओर ई तरहके सब्जी बच्चा बड़ सब बहुत ही पसन्द करत। देखियौ। आओर दोस्तों, लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। फेरो मिलब अगिला वीडियोमे। धन्यवाद।